दर्शक बंधु देख लिअ चूनालाल जी के फुक्का के दोकान। आ लिया लिया फुक्का लिया, रंग बिरंग के फुक्का छै कान, आबै जाय जाओ। देखै छियै गोल गोल फुक्का छै कान, ए देखियौ चटाक चटाक मारि रहल है फुक्का। ई दिल वाला फुक्का लेबै सेहो है कन हमरा पास, आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, जल्दी से आओ आओ आओ। ए मुँह के ताके जाइ छी, लेब से नहि हैत। आय बिना पैसो के दै छै। तऽ चूनालाल जी हाँ। कथी फुक्का बेचै छियै दुर्गा पूजा में? जा कोनो ने कोनो तऽ धंधा करे पड़तै ने सरकार। ओ की भेल, मतलब विवाह के की भेल अहाँके? नहि विवाह भेल तऽ की करू आब? भगवती स्थान में माथा टेक रहल छी? माथा टेक रहल छी अपन पट्टी बान्हि के। ओ नहि नहि ठीक यऽ, जोगाड़ लागि जायत अहाँके, भगवती के दिल से मांगियो भऽ जायत। कहलियनि माता रानी के हाँ से आशीर्वाद दियौ हाँ ताकि जल्द से जल्द हमर विवाह भऽ जाय। ओ नहि नहि भऽ जायत। मेन छै अहाँ एतेटा के कनिये नहि टोबाइ छै, बुझलियै? की करबै आँय? आब, जतबे टा माता रानी बनेलखुन हन हाँ ओतबे टा ने हमरो कनिया भेटती। ओ नहि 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 ठीक है, फुक्का बेचू। मोन लगैया फुक्का बेचै में? एकदम मन लागि रहल है। देखियौ ने कते भीड़ भऽ गेलै, एको गो कोई फुक्के नहि लैया। ओ काल आइयो सब अहाँके मुँहे तकै छै यौ। ई नहि हुए कि घीच के हम एम्हर लागल रहू। अच्छा पूछ, अच्छा पूछै छी एक मिनट, अहाँ फुक्का लेबै कि चूना लाल के देखै लए एलियै हन? आँय? चूना लाल के देखै लए एलियै। चूना लाल के वीडियो देखै छी अहाँ सब? केहन लागैया? केहन लागैया? केहन लागैया हिनकर? केहन लगैया वीडियो? अहाँ सब देखै छियै चूना लाल के वीडियो? आँय सब गोटे अहाँ सब देखै? मोबाइल बाद में बनायब, मोबाइल में तऽ आबिते छौ। अहाँ सब देखै छियै चूना लाल के वीडियो? केहन लगैया? एकदम मस्त लगै छै। ओ कोन वाला में, बुढ़वा में कि छौड़ा में? आ नहि नहि, बुढ़वा में बहुत बढ़िया लगै छै। आइयो यौ अखन तऽ हम धिया पुता छी तऽ बुढ़वा किया बनबै लए चाहै छी? शादी विवाह भेलो नहि है तऽ अरे ठीक है, इएह बेर भऽ जाता हूँ। ओ चलू देख लियौ कते ग्राउंड में लोग छथिन, सब अहाँके लेल दुआ कऽ रहल छथि। आब एते आदमी के अगर दुआ लगतै तऽ अहाँके विवाह तऽ भए जायत ने ऑटोमेटिक। जरूर आशीर्वाद मिलते तऽ हेबे करतै ने यौ। की तऽ चुनालाल जी हाँ। हुक्का बेचू, अब हम जा रहल छी ढोरबा जी के दोकान पर। ठीक छै। ढोरबा जी के कथी के दोकान छै पता यऽ ने? उएह हेतै गोलगप्पे के नहि हेतै? तब चलै छी गोलगप्पे के दोकान पर में। की चलू, अहाँ हमहूँ फुक्का आबै छी पाछे पाछे। कथी लए अहाँ ओतऽ की करबै? ओतऽ खेब नहि हम बैठ के। अच्छा तऽ दर्शक बंधु अखन हम सब देखेलहुँ चूनालाल जी के फुक्का के दोकान और अब हम सब देखा रहल छी ढोरबा जी से मिलाबै छी, गोलगप्पा के दोकान खोललखिन हन। कहाँ गेलियै? हाँ और देख लियौ अखन हम सब मेला में मस्ती कऽ रहल छी और बस ई जगह पर में पहुंचा रहल छी। गोलगप्पा के दोकान अहाँ सबके लागत जे। हाँ तऽ दर्शक बंधु देख लियौ गोलगप्पा बनि रहलै हन, देख लियौ घसक जाइए। भीड़ काफी भऽ चुकल यऽ मेला में। अरे खालू गोलगप्पा, खालू गोलगप्पा, ओहो हो। खालू गोलगप्पा, खालू गोलगप्पा। अब पैसा नहीं देबै तऽ मुँह कऽ दे कुप्पा, पैसा नहीं देबै तऽ मुँह कऽ दू कुप्पा। खालू गोलगप्पा, खालू गोलगप्पा। आबू आबू, जकरा मोन ओखियाई है, मोन पचपचाई है तऽ खट्टा मीठा वाला गोलगप्पा खाओ। खेबै तऽ अहाँके आराम भऽ जायत, टैबलेट खायके कोनो जरूरी नहि छै। तऽ ढोरबा जी। चाउमीन आय। आइयो गोलगप्पा बर्गर के दोकान खोललिए हन? आ तऽ की करबै, कमा कऽ नहि देबै तऽ बहू हमरा 4 मुंगरी कऽ मारत। ओ नहि ठीक यऽ, खूब मेला में नहि तऽ कनिया के नहि अनलियै मेला में? नहि, धिया पुता है ओकरा तऽ केना एतै? की है, धिया पुता नहि अबै छै मेला में? नहि नहि, अखनी दूधे पियै छाड़ा। तऽ की भेलै, अहाँ एतऽ पियैतियै? नहि नहि, तऽ हमरा केना होतै दूध? नहि नहि, पाकिट वाला दूध यौ। पाकिट वाला नहि धिया पुता के सूट करै छै, कखनो सर्दी भऽ जाइ छै, बोखार भऽ जाइ छै, ओ। राति के जुकाम भऽ जाइ छै। यानी मिलावटी वाला दूध आबि चुकल छै मार्केट में? नहि क्या? माँ का दूध जो है बच्चा के लिए बहुत ही पौष्टिक आहार वाला होता है। ओ। इसीलिए बच्चे को हमेशा माए के पास में छोड़ के आता है। ओ बच्चा काहे ला रोता है? मम्मी के दूध नहीं होता है। चलू बहुत बढ़िया। तऽ ढोरा जी खूब एकदम अहाँ चाउमीन एनाहिते बेचू, बर्गर बेचू। और की कहबन दर्शक बंधु के? दर्शक बंधु के यह कहबनि कि अपने अपने ज्यादा से ज्यादा जनसंख्या में आबू, एहि मेला ठेला में घूमू, हमरो दोकान में खाउ, समोसो वाला के दोकान में खबियो आ लिट्टियो वाला के दोकान में जाके यानी खाउ। सबके दोकान चलबाक चाही। जी, जी। लेकिन अखन दूर दूर तक हमर नजर जहाँ तक जाइए, जते दोकान खुलल यऽ एहि सब में से सबसे ज्यादा अहीं के दोकान में भीड़ यऽ। देखियौ तऽ यौ हमरा चारू बगल। यो सरकार केना नहि चिन्हतै? अच्छा अच्छा अच्छा, एगो बात नहि। अच्छा एगो बात कहलहुँ अहाँके हाँ, जे हाँ। आदमी कम मोबाइल ज्यादा खा रहल यऽ अहाँके बर्गर चाउमिन, यौ चारू बगल मोबाइले अइ। की कहलियै? आदमी कम मोबाइल सब ज्यादा खा रहल यऽ चाउमीन बर्गर देख लियौ। पोता से फोटो घिचैया। अच्छा तऽ तऽ दुर्गा पूजा में जे छै से खूब अहाँ जे छै ने हाँ। एनाहिते बर्गर बेचू आ कमा कऽ कनिया के दियौ। जी जी जी। और दर्शक सबके भी जे छै से किछ किछ कहि दियौ हुनका सबके। देखै ने खाली बिना मतलब के टाल लागल है आ खरीदे हेबे नहि करे आय। ओ। बुझियौ तऽ एना में तऽ हमर धिया पुता भूखले रहि जाइ छै। कनि अगर बेच कऽ देखैयौ। आँय? बेच कऽ देखैयौ। की हम बेच कऽ जे है देखबियै। ई भेलै अहाँके कटोरी 5 रुपैआ वाला। ओ। बुझलियै? ई बौआ के लेल। एके बेर एना के ढुका के एना के निकालि देली। ई भेलै बौआ के लेल। हाँ, 5 रुपैआ। आ बौआ के मम्मी के लेल? आ ओकर मम्मी एतै तऽ बड़का कटोरी लगा देली। अयो ई तऽ ढक्कन यऽ डिब्बा के। अखनी खत्म भऽ गेलै हन, बुझलियै? ओ। मंगेबै पंडा सरा से तकर बाद। नहि ठीक यऽ। तऽ चूना लाल जी एलखुन हन अहाँके गोलगप्पा के दोकान पर में। के ए ए ए हट गेला, हट गेला, हट गेला। है फ्री में खाइ चार बा कहीं कार के तऽ पाइए नहि देला आ फेर सुतिया के एला। बाप कमा के धो गेल रे, बाप कमा के धो गेल हौ। आइ दऽ देबऽ, पूरा क्लियर कऽ देबऽ आइ। ए, हाँ। हम छठल आदमी के नहि रोकै छी दोकान पर। हट गेला, हट गेला दोकान से। है हमरो फुक्का के दुकान में फुक्का बिकेता तकर बाद हम तोरा पाइ दऽ रे, देबा। फुक्का के पड़तल ई चाउमीन करतौ आँय? ई खेतै तऽ आदमी के देह में तऽ पावर एतै, शक्ति एतै। आ फुक्का तऽ फुकबै हवा जतऽ होय तऽ फुटो जाइ। ए धिया पुता फुक्के ला कान है से नहीं पता। हाँ। कान नहीं है ई तऽ एक बार ले तऽ खा के चिबा देती। पता छी अखनी खेतै फुक्का बिहान के तऽ धरा फिरतै। हाँ, ई आइ नहि होय है। आइ भऽ कऽ जे चीनी कऽ देतियै। आइ बरदा। आयो चुना लाल जी, ई सब धिया पुता के बीच में अहाँ दबा गेलियै यौ। की कहै छी, हमरे तुरिया है ने सब। तऽ अहाँ बाप दादा केना बनि जाइ छी जब अहाँ ई तुरिया के छियै तऽ? ओहिमे तऽ बनिए पड़तै ने। ओ सब मोछ दाढ़ी के कमाल छै की? सब मोछ दाढ़ी के कमाल छै। ओ। जेहन मोछ दाढ़ी लगबै छै ओहन रोल मिल जाए। ओ तऽ दर्शक बंधु देख लिअ कते दोकान पर भीड़ छै हिनका सबके और एकदम चाउमीन बर्गर हुक्का सब बेच रहल छथि। देखै छियै भीड़ खचाखच छै भरल हिनका दोकान पर और पूरा मेला के देख रहल छियै की केलखिन हन, सब गाहक के घीच लेलखिन हन ई दुनू। सोझा में से देख रहलियै हन। हाँ। ओतै अल्लाह रुदरा शीत बसंत के नाच सेहो होतै। ओ। सती, बिहुला। हाँ। ओहिके बाद सती कौआ हकनी। हाँ। बुझलियै, ई सब नाच होतै ओतऽ पर। ओ। 12 बजे के बाद दोकान बंद कऽ के हमहूँ चटाई बीछ कऽ ओतऽ बैठ जाइ छियै। ओ, कोन पार्ट लेने छियै अहाँ यौ? जा, पिछला बेर तऽ हमरा सुपनेखा के रोल देने रहे। बुझलियै? नाक काटि कऽ जे भागि गेल रहै अहाँके लक्ष्मण। लक्ष्मण माँ काटि देलक हमरा नाक। बुझियौ एलहुँ तऽ नाके कटबै लए। की कहै छी आब डायरेक्टर साहब ओहने रोल दऽ देलकै तऽ नाक कटबे करतै। कनि लक्ष्मण देवरबा वाला गाबि दियौ कनि। सरकार अखनी गला हमरा बजल है। नहीं नहीं, बहुते आदमी आयल छथिन और अहाँ 2 लाइन अगर नहीं गुनगुनेबै तऽ फेर फीका भऽ जेतै, सब गोटे के आबै के सफल नहीं हेतै। कहाँ बारे लक्ष्मण देवरबा कनि 2 लाइन कहि दियौ। दियौ, दियौ। अहाँ जब गेबै ने तऽ माहौल रंगीन भऽ जेतै, नहीं बुझलियै? हाँ, ठीक है, कहै छियै। हाँ। गुनगुना दै छै कनि। गुनगुना दियौ कनि। अरे कहाँ बारे लक्ष्मण देवरबा। ओ हो, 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 हो। जियो। कहाँ बारे प्रभु जी हमार। जियो, जियो, जियो। ओ। अरे रो तारी सिया हो मैया। जय हो। अरे रो तारी सिया हो मैया। जय हो। आ गिरता नया नाम से लो। ओ हो, हो, हो। रो तारी सिया हो मैया। डांट नहि लचकाउ, नगाड़ा नहि बजै छै एखन। सहल छी, बुझलियै? आ? वेशभूषा एक पर संगे रहै नाक छी। काटि देलक। आँय? इएह वेशभूषा पर तऽ पिछला बेर नाक काटि देलक। ए, ज्यादा नहि बाज तू, नहि बाज। गिरबाना में हाथ दऽ कर, नहीं तऽ बाप पुरखा के उखाड़ि देबौ। ए, हमरा बाप दादा के तऽ दर्शक बंधु देख लेलियै अखन ढोरबाजी और चुनालाल के अहाँके दोकान देखेलहुँ हन और दुनू हम सब आदमी मस्ती कऽ रहल छियै। आबि जाउ, आबू। तऽ अपने सब जे छै वीडियो सब बनल रहू, एतऽ फुल मेला के वीडियो अपने सबके देखायब और चैनल पर में हमेशा नया नया वीडियो सब देखाबैत रहब, कलश यात्रा के भी वीडियो देखायब। तऽ दर्शक बंधु देख लिअ अखन हमर सबके जे टीम छै तऽ हमसब मस्ती कऽ रहल छलहुँ हन और अहाँ सबके एंटरटेनमेंट करबै खातिर हर तरह के अभिनय करऽ के लेल तैयार छथिन, हर तरह के हंसी के चाहै छथिन जे अहाँ सब घर बैस कऽ एंटरटेनमेंट करैत रहू, ताहि दुआरे हर तरह के हंसी मुस्कुराहट अहाँ तक पहुँचाबै के लेल अहाँ के जे चाहिदा कलाकार छै ढोरबाजी लाल और सोनालाल जी दुनू गोटे छथिन और हमसब मेला में छी। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।